आइ हम सच कहू तऽ पहिल प्रयासमे एते टेस्टी लिट्टी चोखा बनि कऽ तैयार हेतै से हमरा खुदे विश्वास नहि छल। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम फर्स्ट टाइम लिट्टी चोखा बनाबऽ जा रहल छी। ई रेसिपी हम यूट्यूब पर देख कऽ ही बना रहल छी। एहिसँ पहिले हम ई लिट्टी चोखा कहियो नहि बनेने छलहुँ हँ। पहिल प्रयासमे ई बहुत ही परफेक्ट लिट्टी चोखा बनि कऽ तैयार भेलैए। ई रेसिपी स्टार्ट करऽसँ पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ देखला के बाद रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब करऽ नहि बिसरब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई लिट्टी बनाबऽके लेल सबसँ पहिले तऽ एतऽ हम स्टफिंग तैयार कऽ लेब। स्टफिंग के लेल एतऽ हम लेलहुँ हँ सातू। एतऽ हम बड़का चम्मचसँ भरि कऽ 5 चम्मच रखलहुँ हँ चना दालिके सातू, साथे 1 चम्मच नून आ कनिक जमाइनके हम हाथमे क्रश कऽ कऽ राखि लै छी। एना कऽ कऽ क्रश कऽ कऽ रखलासँ जमाइनके फ्लेवर एकदम नीकसँ अबै छै एहिमे। साथे एतऽ हम एकटा बड़का चम्मचसँ 1 चम्मच रखलहुँ हँ आमके अचारके मसाला, साथे किछु अचारके टुकड़ा सेहो हम तोड़ि कऽ रखलियै। एकटा काटल वाला प्याज, साथे 2टा हरियर मिरचाइ, कनिक रखलहुँ हँ धनिया के पात, कनिक लहसुन के एतऽ हम छोट छोट टुकड़ा में काटि कऽ सरसों के तेल में पका कऽ राखि लै छी। ई सातू के स्टफिंग में एना कऽ के लहसुन पका कऽ रखबै तऽ बहुत नीक सेंट अबै छै एहिके। आब ई सब चीज के एहिमे नीक जकाँ सँ मिक्स कऽ लै छी। एना कऽ कऽ मिक्स कऽ कऽ कनिक देर छोड़ि देबै तऽ एहिमे कनि मॉइस्चर अबै छै। यदि एतऽ मॉइस्चर नहि अबै छै तऽ कनिक पानि भी छींटा मारि सकै छी। एहिठाम हमर सातूके स्टफिंग रेडी भऽ चुकल अछि। ताहिके बाद एतऽ हम चटनी बना लेब। चटनी बनाबऽके लेल एतऽ हम लेलहुँ हँ 2टा बैगन। एहिके हम बीचसँ काटि लै छी। एना कऽ कऽ बीचसँ चीरा लगा कऽ एना कऽ बैगनके पकेबै तऽ ई आसानीसँ जल्दी पाकि जाइ छै। आ एना कऽ कऽ कीड़ा लागल छै कि नहि सेहो चेक कऽ कऽ देख सकै छी। एहि बैगनके ऊपरसँ हल्का सरसोंके तेल लगा देलियै। एना कऽ तेल लगेलासँ एकर छिलका बहुत स्मूथली निकलि जाइ छै। ताहिके बाद एहिके हम गैस पर राखि कऽ नीचा ऊपर पलटबैत पका लेब। बैगन पकबैत काल गैसके फ्लेम हाई राखब तऽ बहुत जल्दीमे पाकि जाइ छै। एतऽ हम बैगन आ टमाटर आलू पका कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। आब एहिके हम गुड़ि लेब चटनी बनाबऽके लेल। सबसँ पहिले तऽ ई बैगनके हम नीक जकाँसँ चेक कऽ लेलियै, एहिमे कीड़ा नहि लागल छै, देख सकै छी। ताहिके बाद ई आलू मिक्स करऽवला मैशरसँ एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। बहुत इजीली एना कऽ कऽ आलू टमाटर सब एहिमे मिक्स भऽ जाइ छै। 1 चम्मच रखलहुँ हँ नून, साथे 2टा मीडियम साइजके काटलवला प्याज, फ्लेवरके लेल किछु धनियाके पात आ कनिक मिरचाइ आओर लहसुन पका कऽ राखि लै छी। एहिमे हम फोरन बैगन के चटनी में एना कऽ कऽ लहसुन मिरचाइ पका कऽ रखबै तऽ बहुत टेस्टी लगै छै चटनी। आब एहि सबके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। आब एहिठाम ई बैगन के चटनी बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि। आब चलै छी लिट्टी के लेल आटा सानि लेब। एहिमे हम 2 चम्मच घी गरम कऽ कऽ राखि लेलहुँ हँ। एना कऽ कऽ घी रखलासँ लिट्टी सॉफ्ट बनै छै। साथे आधा चम्मचसँ कनि कम काला नमक। आब एहि सबके हाथ लऽ कऽ नीक जकाँसँ पहिले मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद पानि राखि कऽ एहि आटाके हम सानि लै छी। जेना नॉर्मल रोटीके लेल आटा सनै छी ओहिना हम एतऽ आटा सानि कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। 20 मिनटके लेल ई आटाके हम रेस्ट पर छोड़ि देलियै। ताहिके बाद एतऽ हम सेकुआ बनबऽवला स्टैंडमे कोयला राखि कऽ एहिके ऊपरसँ किछु कार्टूनके टुकड़ा सब राखि कऽ आगि जला लै छी। जाबे एम्हर ई कोयला सब नीक जकाँसँ जलतै ताबे एतऽ हम ई आटाके लिट्टी बना लै छी। आटाके पहिले हम छोट छोट लोई बना लेलहुँ हँ। आब एहि लोईके बीचमे हम जगह बना लै छी स्टफिंग राखऽके लेल। एना कऽ कऽ बहुत इजीली आङ्गुरसँ एना कऽ गोल बना कऽ तैयार कऽ सकै छी। ताहिके बाद एहिमे हम 2 चम्मच रखलहुँ हँ ई स्टफिंग सातूके जे बनेने छलहुँ हँ। आब एहिके हम जेना पूरी बनबैत काल एकरा बंद करै छी तहिना ऊपरसँ प्रेस करैत जे सातू बाहर निकलतै ओकरा आङ्गुरसँ भीतर धकेलैत एकरा हम गोल बना कऽ मुँह बंद कऽ लेब। एना कऽ कऽ बहुत इजीली बनि जाइ छै ई। ताहिके बाद हाथके बीचमे राखि कऽ गोल कऽ लै छी। एहिना कऽ एतऽ हम ई बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। सेम प्रोसेससँ जे बाकी बचल छलैए सब लोईमे हम एतऽ स्टफिंग भरि लेलियै सातूके। एहिके एकटा कपड़ासँ गीला कपड़ासँ झाँपि देब जाहिसँ कि ई सुखतै नहि। एहिठाम हमर सब ई स्टफिंग भरा चुकल अछि ई लोईमे, देख सकै छी। एतऽ ई तैयार भऽ चुकल छै पकाबऽके लेल। एम्हर हमर कोयला सेहो नीक जकाँसँ जलि गेल छै सबटा। आब एहिके ऊपरसँ एक एक कऽ हम ई लिट्टीके जे बन बनल छै से हम राखि लै छी। एहिठाम ई लिट्टी सबके रखैत काल हमरासँ एकटा मिस्टेक भऽ गेल छलैए, जे मिस्टेक अहाँ सब नहि करब। एतऽ बेसी आगिमे हम ई लिट्टी राखि देने छलहुँ हँ। जतऽ बेसी आगि छलैए ओ बहुत जल्दीमे जरि गेल छलैए एक साइडसँ। अहाँ सब एहन मिस्टेक नहि करब लिट्टी बनबैत काल। देख सकै छी जे बेसी हीटमे पड़ल छलैए ओ जरि गेलैए बहुत जल्दीमे। एहिके जल्दी जल्दी उल्टाबऽके होइ छै। शुरूके जे एक दूटा छलैए से एहिना एक साइडसँ हल्का जरि गेल छलैए। ओना ओहो खाइमे टेस्टिए छलैए, ओकर स्मोकी फ्लेवर आबि रहल छल। एहिठाम लिट्टीके सेकैत काल कंटिन्यू उल्टबैत पलटबैत रहब, जाहिसँ कि चारू साइडसँ नीक जकाँ सब पकै। जब ई लिट्टी नीक जकाँ सब पाकि जायत तऽ ई बीचमे अपने चीरा लागि जाइ छै, बीचसँ फूटऽ लगै छै कुक भेलाके बाद। आब एहिके हम निकालि कऽ राखि लेलियै एकटा प्लेटमे। देख सकै छी ई साइड साइडसँ फूटि गेल छै। एना कऽ कऽ बहुत आसानीसँ बुझि सकै छी कि लिट्टी नीक जकाँसँ कुक भऽ चुकल छै। आब ई गर्मा गर्म लिट्टीके एतऽ हम घिउ लगा लै छी चारू साइडसँ। एना कऽ कऽ घिउमे डिप करबै तऽ एकर टेस्ट आओर भी नीक भऽ जाइ छै, बहुत टेस्टी लगै छै देसी घिउमे डिप कऽ कऽ लिट्टी। आब एहि लिट्टी सबके हम एकटा प्लेटमे राखि लेलहुँ हँ। साथे राखि लेलियै बैगनके चटनी आ दूटा एतऽ हम मिरचाइ फ्राइ कऽ कऽ रखलहुँ हँ, किछु सलाद सब। एना कऽ कऽ ई लिट्टी चोखा बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आ ई बहुत हेल्दी खाना छै। ई लिट्टी चोखा इंडिया के बिहार में बहुत ही प्रचलित और ट्रेडिशनल डिश सेहो रहल अछि। ई लिट्टी चोखा में ने कोनो बेसी मसाला ने बेसी तेल, किछु ओहन हैवी मसाला सब यूज नहि कयल जाइ छै, जाहिके कारण से ई बहुत ही हल्का और हेल्दी मानल जाइ छै आ खाहू में बहुत टेस्टी होइ छै। देख सकै छी देखते कते टेस्टी लागि रहल छै। एकटा के हम फोड़ो के देखा दै छी, बहुत आसानी से ई फूटि रहल छै। ई गर्मा गर्म लिट्टी के साथ में ई चटनी तो बहुत टेस्टी लगै छै। एक बेर ई रेसिपी जरूर ट्राई करब। हम फर्स्ट टाइम बनेलहुँ हँ, लेकिन हमरा ई बहुत टेस्टी लागल। ई लिट्टी चोखा खेला के बाद हमरा खुदे विश्वास नहि छल कि फर्स्ट टाइम में हम एते टेस्टी लिट्टी चोखा बना लेलियै या। देख सकै छी देखते कते टेस्टी लागि रहल छै, खाहू में ओतबे टेस्टी बनल छलै ई। यदि ई रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव हैत सेहो कमेंट बॉक्स में जरूर बतायब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।